मामा मा मेला लागल दादा दा डेरा लागल मामा मा मेला लागल दादा दा डेरा लागल चढ़बै हमहूँ अइ बैगन के भरवा अहिला माता दर आबि गेलै ढोरबा अहिला माता दर आबि गेलै। यौ कथी सब बेचै छै यौ? बैगन के भार सब छै। हाँ, बैगन के प्रसादियो छै, फूल लेबै फूले होतै। यानी कि एहिठाम बैगन के भार चढ़ै छै? हाँ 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 आ पूजा करे लगे ये सेट बनल छै, बुझलियै? एहिमे अगरबत्ती होत, फूल होत, प्रसाद आर सब प्रसादी रहत। होत, ई सब सिंदूर तऽ होत। मानलहुँ, लेकिन बैगन के भार किया चढ़ै छै एना अहिल्या माता के, अहिल्या माता के जे माता जी चलि जात छथिन ना, वही जेला चढ़ै छै। वही ला कि मानता होइ छै, मान दै छै, बुझलियै? आ मानलाके बाद ओ पूरा हो जाइ छै तऽ बैगन के भार चढ़ाबे पड़ै छै। ए बाबू, बाबू, ये मूर्ति हो, मूर्ति गणेश जी वाला, ढोलक वाला देखा। ए की की रे अखने रुक ना रे। आय, बौआ, एना देखने नहि रहै छी। घबराउ। भैया के हाँ, कीन देला गई। पूजा कऽ कहबै ने तब अहाँके मूर्ति कीन देबै। रे अखने अहिल्या माता के पर पसाई चढ़ेबै तब ना कोनो चीज खरीदबै। बाप ले बाप, बड़का फोफी वाला देखा। आहि रे बाप रे। फुफू देखा कते चाही हो। हाँ रे बौआ, खरीदबौ बाद में, पहिले सामान खरीदे दे भैया। बौआ क्या गो भार दियै? कहलहुँ की जे कनिया के एगो अहिला भऽ गेल छै तऽ कहै छथिन बैगन के भार चलेला से ओ ठीक भऽ जाइ कोना छै। दै छियै ई बैगन के भार? 10 रुपए छै भैया। आय 10 रुपये। दऽ दिअ, एगो दऽ दिअ। कंधा पर रख के लऽ जा पड़त, बुझलियै? हाथ में न, एना के कंधा पर रख लेबै। हाँ, हाँ। आ मैया के नाम लेते जेबै यहाँ से। ओ अच्छा देखियौ, एतऽ एलियै ने हिनका स्थान पर तऽ देखियौ एकटा अहाँ किया लेलियै? कनिया के दियौ ने। जा आ बहू के भऽ गेलै तऽ कोनो दिक्कत नहि, सेहो नहि, लऽ कोइ जा दिक्कत सकै नहि है। छै, पति पत्नी छथिन ना। हाँ, कोइ दिक्कत नहि छै, कोइ चलू, भी चलू। चढ़ा सकै छै। बाबू पान फूल सेहो लऽ लू। ओ, कीन दे ने। अरे चुप ना रे, हाथ भूख केने छै। कीन देबो, गाय बेर में कीन देबो, चुप रह। अखनी हम एलहुँ हन कबला पूरा करबै कि तोरे पहिले हम जे कबला जे सामान लिए के हुआ, हाँ। हमारे दुकान में सब चीज उपस्थित है ना, मेकअप वेकअप सामान सब, सब चीज यहाँ पर है। आ ठीक है, ठीक है। पूजा कऽ के आबै छी तऽ सब हाँ, पैसा एक लेब। फोटो वगैरह सब है, बुझलियै? उ वाला कीन दे ना, उ वाला देखै छी, छुगा वाला, छुगा वाला देखी तऽ देखी तऽ कते आई गाड़ी हो। गाड़ी लेबही? हो। रुक ना, पूजा कऽ लै छै तकर बाद लऽ लीहे। ई हमरा कन ये या अभी पूजा करबै तब ने रे। तबाह कऽ कऽ छोड़ि देलक छोड़ा। हाँ हाँ, आबै छी पूजा कऽ के तऽ लेब। पूजा कऽ कऽ अबै छी तऽ लेब। चलू पहिले पूजा चल, करै लए। चलू। ओहिके बाद जे छै से बौआ सबटा हम कीन हमरा देबै। कीन दे पहिले। ना ना ना, लुलु लुलु एना नहि कानै छै। चलू चलू पहिले माता दरबार। चल, माथा नहीं भूखे ने जायब, रहैया। हमरा कीन दे। जहाँ घरे बारे हमरा भूखा के छोड़ि दै है। ए, मेला जान के में जा पा। कीन दे जल्दी। राय छोरा घिने भी बाय रास्ता, तू चल भी चुपचाप। हाँ बाय रास्ता घिने ले है, आबो एने, आबो एने चाहिए राय। रुक रुक रुक। की भेलै? जय माता, जय महादेव। चल बौआ। यहाँ के कहानी यहाँ के पता है? कथी यौ? कहबै तब ने अहाँ। आँय? घूमे घूमे आबै छियै खाली। अहिल्या माय के की कहियौ ने। अरे अहिल्या माय जे छथुन, जे गौतम ऋषि के पत्नी छलखुन। अच्छा बौआ, साइड हो। जा, चल ना इधर। हाँ। कीन दे ना। गौतम ऋषि के पत्नी छलै। कीन देब। तऽ गौतम ऋषि जी छल छलखिन जे अहिल्या माय के जे श्राप दऽ देलकै। ओ शराब दऽ देलकै? हाँ, तऽ श्राप से जे है अहिल्या माता जे है पत्थर के शिला बनि गेलै। ओ बुझलियै? हाँ हाँ। हाँ, आ ओहिके बाद जे है काफी समय के बाद यहाँ जे भगवान रामचंद्र जी एलखुन तऽ अपन चरण से ओहि पत्थर के स्पर्श केलखुन ने, तब जाके असली रूप में एलखुन अहिल्या माता। जय हे माता। हुनके नाम से यहाँ पर मंदिर बनल है। अच्छा, हुनके नाम पर बनल है? हाँ। बाप रे। आयो ये सुनू ना रे छोरा। रे बोगला, नहीं की तोकै छ रे? ये हो बाबू, देखा को ई के है बाबू हो बैठल? अरे यहाँ न छथुन गौतम ऋषि जी। अच्छा, गौतम ऋषि जी। प्रणाम। ओ जय हो। गोर लगै छी। गौतम ऋषि। गोर लगै छी अहाँके। आओ। चल बुआ, चलो दीदी। ये हो बाबू हो। हाँ। तीन गो भगवान हो। हाँ यौ। देख लख हो बाबू हो, तीर धनुष लके हो। तो यहाँ न छथुन रामचंद्र जी, लक्ष्मण जी, सीता जी। हाँ। सीता मैया। प्रणाम कर, प्रणाम कर। जय हो। आ हुनका संग में गोर लगै अहिल्या छी। माँ। आ देखी, अहिल्या माता के सेहो यहाँ तस्वीर है। प्रणाम करना जल्दी। जय। जय हो। जय माता। अहिल्या माता जय। जय हो माता, जय हो। चलू आब। चल चल मंदिर के अंदर चल। करो। अय अंदर। हाँ रे। पहिले यहाँ प्रणाम कऽ लिअ। गोर लागे बाबा एहिठाम। गोर लगै छी। चलो। जय हो अहिल्या माता। चलू। जय हो अहिल्या माता, जय माता। बौआ ऋतु, आगे आगे केने जाइ छी? हमरा सबके संगे चल ना। आ। चलू बौआ। हमरा सबके संगे आ, देखी हैया रे। ये रे पोखरी रे, पोखरी। बौआ एने आ ना। पोखरी देखी गे। जकरा पकड़ ना जाती गे। करे छोरा। देखी गे, कतेटा पोखरी है गे। अरे बहुत बड़का पोखरी छै। पहिले चल, पहिले भगवान के गोर लागला तब देखिए। चलो आब। दर्शन। चलो। पूजो ना ठीक से हमरा करे देती। की करे ला बंद। तते ने भूका भैया से। देखी कते सुंदर भगवान जी। जय हो, जय जय माता। चल जय, चल। ऊपर चलू, आओ। जय माता। चल। जय माता। बाप रे, गोर लाग, गोर लाग, गोर लाग। हाथ जोड़, हाथ जोड़ भगवान के सामने। हट ना समय, हट ना बउआ। गोर लगै छी। जय हो गोर अहिल्या लगै माता। छी। खुश रहो। हट बौआ, एने आबऽ तऽ गोर लागे हमहूँ पंडित जी के। एने आबऽ। आशीर्वाद जी, लऽ जी। लिअ, बियाह भऽ जायत। जय हो अहिल्या माता, जय हो। हमरा कनिया के देह में अहिला भऽ गेलै हँ, तऽ हमर साउस कहलकै कि नहि, हाँ जे अहिल्या स्थान में जाकऽ हुनका बैगन के भात चढ़ा कऽ आ हुनका कहबै जे अहिल्या जे भेल छै जे ओकरो वापस लऽ लेथिन। ताहि दुआरे हम माता अहाँके शरण में एलहुँ हँ। हमरा बहू के देह में के अहिला वापस लऽ लिअ। जय हो अहिल्या। जय माता, जय जय माता। ई लिअ, बैगन के भार हम चढ़ा रहल छी। अतर चढ़ाओ। जय हो, जय हो अहिल्या माता। टीका करियौ ना बौआ। पंडित जी, आशीर्वाद हमरा दियौ। हाँ हाँ, कहू ने। हेलो, हाँ हाँ। बाबा केना आशीर्वाद दिअ जे हमर हाँ हाँ। सब। इएह छथिन अहिल्या माता, ई छथिन गौतम बाबा, बजरंग बली के नानी छथिन। ओ। हुनकर नानी भेलखुन। एतऽ तऽ बड़ी दूर दूर से आदमी सब आबैत होथिन ना? हाँ। देखियौ। जय माता। जय माता, हे माता, हमर अहिला छोड़ा दिअ माता। आ बौआ कहाँ छै? बौआ के दियौ ने। बौआ। बौआ रे। जा, कहाँ छै बौआ? रे चुनालाल। चुनालाल। देखियौ देखियौ, छड़ा कतऽ घुसि गेलै। जो एमरे। बौआ। एक नंबर के बदमाश है, कहाँ चल गेलै रे? ये चुनालाल। चुनालाल। रे चुनालाल छै रे। बौआ रे, केने चल गेलै छोड़ा? देखियौ, पोखरी में नहि चल गेलै ये? यौ, गेट पर यौ, यौ, गेट में ताला मारल, केना जेतै पोखरी में? देखियौ। यौ बौआ, अहाँ तऽ पकड़ने रहियै यौ। एक नंबर के बदमाश है, कतऽ घुसि गेलै? अहाँ सब देखलियै हन? देखलियै केओ? हमरा जात के देखलियै ने? अहाँ देखलियै हन? इधरे गेल होती, इधरे। के में आगे कोने चलि गेलै से नहि। देखियौ। चुनालाल। बौआ रे। आब हमरा की करबै यौ बौआ? अहाँ तऽ हाथ पकड़ने छलियै तऽ पकड़ने रहितियै रहए ने। आब हम कोन पे चुनालाल छै रे। या हमरा जात के देखलियै हम चुनालाल के? नहि देखलियै। आहि रे बाप, देखियौ, खरूबा कतऽ चलि गेलै से नहि जाय। चलि गेलै से नहि जाय। रे, कहाँ गेला रे? चुनालाल, आब की करबै यौ? यौ, हमर बौआ केने गेलै यौ? जे वएह तऽ हम खोजि रहल छियै, पूजा में लागि गेलियै आ छड़ा कहाँ ने कहाँ घुसि गेलै सुट दही। हाथ पकड़ने रहतियै रे। बौआ, अहाँ किया छोड़ देलियै कनिया? अहाँ तऽ कम से कम ध्यान माय, रखियै। हम तऽ गोर लागे में चलिए ना, हम नहीं देखलियै, हम बुझे ई पकड़ते। जे खोजही ना कतऽ गेलै ये दोकान। देखियौ, दोकान में तखन जाइ छलै झुनझुना लै लए, हमरा तऽ समझ नहि आबै। गे, जल्दी आ रे। हे अहिल्या माता। रे बौआ रे, केने छियै? हे अहिल्या माता, हे अहिल्या। एते शौक अरमान से माँ हम आयल छलहुँ अहाँके दरबार। सुनै छियै कि अहिला स्थान पर जाय तऽ सब कष्ट दूर भऽ जाय आ तहन माँ अहाँके शौक से हम अहाँके दरबार मे एलहुँ दुनू प्राणी एलहुँ दियादनी हमर आयल एते गो बेटा शौक से लऽ कऽ सब गोटा हम आयल छलहुँ माँ आ कहाँ चलि गेल हमर बेटा माँ हमरा छोड़ि कऽ हे अहिला माँ हे हमर बेटा केने चलि गेलै माँ माता जग जग में नाम सुनते चलिए हम महिला माँ अहाँके जग जग में नाम सुनने छलहुँ हमरा केहना कऽ कऽ हमर बेटा से मिला दिया माँ हे माँ केहना कऽ कऽ हमर बेटा से मिला दिया हे माँ हम एक कोन पाप नहि केलहुँ कानू नहि कानू जे सजा एतऽ केओ कानि के नहि गेला एतऽ से सब खुश भऽ के गेला अहाँके बेटा मिल जायत दुनू फूल लऽ लिअ लाल फूल लऽ लिअ हे माँ हमर बेटा से मिला दिया माँ हमर बेटा से मिला दिया हाँ माँ तो दुनिया में एते बा हमर बेटा हे माँ हमर जाउत के मिला दिया कहाँ छै ई कोन परीक्षा ले छै माँ ई कोन परीक्षा हे माता एगो माँ से बेटा के जुदा नहीं करियो माँ नहीं करियो माँ ई कोन जन्म के हम सजाय दिया लगली माँ चुप रहो, चुप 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 अयो भैया कतऽ चल गेल छली तू रे बाबू कहाँ चल गेल छलै पोखरी किनारे में बैठ के कौने था अहाँके बेटा पोखरी किनारे हाँ देखियौ तऽ एना तऽ घुरै कऽ देतै पोखरी में बहुत बहुत धन्यवाद जे हमरा जाउत के लऽ अरे के आइली। धन्यवाद हमरा नहि कहू धन्यवाद तऽ मैया के करियौ हे माता अहाँके चमत्कार देख लेलहुँ आशीर्वाद हे माँ हे माता अहिल्या आइ तक तऽ सुनने रही अहाँके बारे में लेकिन आइ देखो लेलहुँ अहाँ अहाँके चमत्कार के वर्णन जे बहुत करी तऽ बहुत कमे छै अहाँके चमत्कार अपरम्पार देख लेलियै श्रोता बंधु अपन मिथिला मैथिली के धरोहर धार्मिक स्थल अहिल्या स्थान यहाँके वर्णन जते करू बुझियौ कमे छै रे हम सब तऽ एलहुँ हन अहिल्या माताके दर्शन करऽ खातिर लेकिन अपने सबके टाइम निकालि कऽ टाइम बचायत एक बेर जरूर एहि स्थानमे आयल करू आओर माता अहिल्याके दर्शन करू हिनका दर्शनसँ अपनेके जे भी मनमे बात हेतै सबटा पूरा हेतै।